अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बरेली में शुक्र दिन भेल हिंसा के बाद पुलिस 10 प्राथमिकी दर्ज करौलक अछि। एहि मामला में 39 गोटे के हिरासत में लेल गेल। बरेली पुलिस इत्तेहाद मिल्लत काउंसिल यानी कि आईएमसी के अध्यक्ष मौलाना तौकीर रजा के सेहो गिरफ्तार केलक अछि और आब हुनका 14 दिनक लेल न्यायिक हिरासत में भेज देल गेल अछि। तेज प्रताप यादव बिहार में अलग पार्टी बनेने छथि। ओ शुक्र के पार्टी के पोस्टर जारी केलनि, जाहि में हुनक माता पिता के तस्वीर नहीं छल। एहि संबंध में तेज प्रताप यादव सं पूछल गेल। तेज प्रताप जवाब दैत कहलनि जे हुनकर माता पिता दोसर पार्टी के छथि त हुनकर तस्वीर एतय कोना प्रदर्शित भ सकैत अछि। तेज प्रताप यादव आगू कहलनि जे ओ राजद के राष्ट्रीय अध्यक्ष छथि, तखन हुनकर तस्वीर एतय कोना राखल जायत। इहो हमर पार्टी के संविधान में शामिल अछि जे जे कियो हमर पार्टी में अछि ओ एकरा लगाबऽ देत आ जे पार्टी में नहि अछि ओ नहि लगाओत। संयुक्त राष्ट्र महासभा के 70वां अधिवेशन में भूटानक प्रधानमंत्री शेरिंग तोबगे संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद में सुधारक मांग के दोहरेलनि आ समकालीन वैश्विक यथार्थ के प्रतिबिंबित करे के लेल भारत आ जापान के यूएनएससी में स्थायी सदस्य के रूप में शामिल करे के आह्वान सेहो कयलनि। बांग्लादेश के राजधानी ढाका में प्रेस कॉन्फ्रेंस के संबोधित करैत हिंदू नेता सब कहलनि जे हुनका सब के साल भरि सुरक्षा चाही, केवल दुर्गा पूजा के दौरान नहीं। ओ सब कहलनि जे देश भरि के 13 जिला सं मंदिर आ मूर्ति के तोड़फोड़ के घटना के खबर आबि चुकल अछि। ई हमला बांग्लादेश में हिंदू अल्पसंख्यक के लेल सबसँ पैघ धार्मिक उत्सव के तैयारी के बीच कयल गेल अछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शनि दिन पटना के ऊर्जा सभागार सं आईआईटी पटना, बीएसएनएल 4G आ देश भरि में विभिन्न विकास परियोजना के शुभारंभ कयलथि। एहि अवसर पर ओ लगभग 60,000 करोड़ के परियोजना के घोषणा कयलनि। एहि आयोजन में केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान, केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह, मुख्यमंत्री नीतीश कुमार और कतेको राज्य सरकारक मंत्री आ नेता मौजूद छलाह। केंद्रीय जांच ब्यूरो यानी कि सीबीआई कोलकाता, बेंगलुरु आ मुंबई में घर खरीदे वाला केर धोखा दे वाला और वित्तीय संस्थानक अधिकारी सं मिली भगत केर आरोप में बिल्डर के खिलाफ पैघ कार्रवाई शुरू क देलक अछि। सुप्रीम कोर्ट के निर्देशक पालन करैत सीबीआई 6 अलग अलग मामला दर्ज कय तीनू महानगर में कुल 12 स्थान पर तलाशी लेलक अछि। बिहार कर्मचारी चयन आयोग के परीक्षा के तैयारी करे वाला अभ्यर्थी के लेल नीक खबर अछि। आयोग इंटर लेवल एग्जाम के दोसर चरण के पदक संख्या बढ़ा देलक अछि। शनि दिन दोपहर में बीपीएससी बीएसएससी अंतर स्तरीय परीक्षा 2025 के लेल संशोधित अधिसूचना जारी कयलक। आब कुल पदक संख्या 23,175 भ गेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे प्रारंभिक रिक्ति के सूची में 65 विभाग में 12,199 पद शामिल छल आ समीक्षा के बाद आयोग 10,976 और पद के जोड़लक, जाहि सं नव उम्मीदवार के आवेदन करे के मौका भेटल। जेना जेना बिहार विधानसभा चुनाव नजदीक आबि रहल अछि, मिथिलांचल में राजनीतिक तापमान बढ़ैत जा रहल अछि। हाल में अररिया के जोगबनी में I love Mohammad विवाद के लऽ के राजनीतिक दलक बयानबाजी आब चुनावी सुर लऽ लेलक अछि। एहि मुद्दा पर भाजपा प्रवक्ता प्रभाकर मिश्र, राजद नेता मृत्युंजय तिवारी आ कांग्रेस प्रवक्ता राजेश राठौड़ में बहस भ गेल अछि, जाहि में दुनू दल एक दोसर पर राजनीति में ध्रुवीकरण के आरोप लगा रहल छथि। राजद नेता तेजस्वी यादव शनि दिन पटना में आयोजित कर्पूरी अति पिछड़ा अधिकार संवाद कार्यक्रम के संबोधित केलथि। एहि दौरान ओ दर्जनों जाति के नाम लेलनि आ कहलनि जे अहाँ सब सँ संवाद करे के मौका भेटल त हमरा खुशी अछि। अहाँ सब सही समय पर फैसला लेलहुँ और एहि सभा में जे लोक आयल छथि ओहि सँ साफ पता चलैत अछि जे वर्तमान सरकार जाय वाला अछि। आत्मनिर्भर बिहार के 7 निश्चय भाग 2 के तहत 3 अक्टूबर के पुरान नगर निगम भवन में मुख्यमंत्री वृद्धजन आश्रय स्थल के उद्घाटन होयत। आश्रय स्थल शहरी क्षेत्रक बेसहारा, उपेक्षित आ असहाय बुजुर्ग के लेल आवास, भोजन, चिकित्सा, देखभाल, मनोरंजन और योग जना सुविधा उपलब्ध कराओत। वृद्ध जन के गरिमामयी जीवन जीबै के सहायता एहिठाम देल जायत। बिहार विधानसभा चुनावक लेल चुनावी रैली शुरू भऽ गेल अछि। अररिया में काल्हि अमित शाह कहलनि जे राहुल बाबा चाहैत छथि जे बिहार में घुसपैठिया के मतदानक अधिकार देल जाय। बिहार पहुंचला पर केंद्रीय मंत्री अमित शाह राहुल गांधी के वोट चोरी यात्रा अभियानक कड़ा आलोचना कयलनि। शाह केर कहनाइ छलनि जे ई चुनाव पूरा बिहार सं घुसपैठिया केर भगाबे के अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।